मैथिली आवाज में विज्ञापन प्रचार सुनवा के लेल हमर मैथिली प्रचार यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू आ साथे साथ वीडियो के लाइक जरूर करू। तरबूजा आइब गेल अहाँ के गांव गली मोहल्ला में, आऊं दीदी बहिन बउआ नुनू सब कोया आऊं, बढ़िया ताज़ा मीठा तरबूजा, एकदम लाल लाल तरबूजा, मीठ मीठ तरबूजा, कीनी के ल जाओ। आऊं सब ठाम से सस्ता तरबूजा किनू माता बहिन, लाल लाल तरबूजा, मीठ मीठ तरबूजा, एहजा से उचित दाम पर किनयोक ने। आबू भैयाजी आबू चच्चा जी आबू तरबूजा, स्वादिष्ट आ मीठा तरबूजा, गजब के स्वाद वाला तरबूजा, खरीद के ल जाओ, मीठ मीठ तरबूजा, आऊं विटामिन आ पौष्टिक से भरपूर तरबूजा कीनू। आऊं बहिन काकी भौजी आऊं, देखबा में किछु खर्च ने लगत, कोनो पाई ने लगत, आऊं गर्मी के मौसम के बढ़िया ताज़ा आ स्वादिष्ट मीठ मीठ तरबूजा खाया के आनंद लिया, आऊं उचित दाम पर किन के ल जाओ। भैया जी चच्चा जी माता जी दूर ठाड़ भक ने सोचू, गर्मी में शीतलता का आनंद लिया, आऊं गाड़ी लगे आऊं, ताज़ा ताज़ा मीठ मीठ तरबूजा खरीद के ल जाओ, आ छोटका नुनू बौआ खातिर तरबूजा किन के घरों ल जाओ।